चुनला चुनला ये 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 तो उठा बउवा के चोरी लेके भागल ये। हाँ, की भेलै? ये हमरा ये बउवा के चोरी लेके भागल ये। बौआ के चोरी लऽ कऽ भागि गेलै? हाँ हाँ, बउवा खाली लेके भागलै। जल्दी। कम्हर लऽ कऽ भागलै? कम्हर लऽ कऽ भागलै ये? एगो औरा छलैया आ बउवा के गोदी में उठा के आ लेके इन्नी भागलै। जल्दी। मुँह की ताके की चलू ने। बौआ चुनला रे। मर गेलै, मर गेलै। ये हमहू तऽ इम्हरे देखलियै अबैत, की पता कहीं मौगी आगे चलि गेल होतै। खोदै छी। के छी, के छी जे, के छी मम्मी? बाप रे, डरते डरते हालत खराब हो गेल हमरा। आइयो हमरा एगो बात समझ में नहीं अबैया, वो औरत के छलैया जो घर में घुस कर हमरा सामने से और बेटा के लेकर भाग गेल। हमरा तो बुझ पड़ैया कि कोई जानल पहचानल छल, तब वो जाकर घर में घुसल और बच्चा के लेकर भाग गेल। हाँ, वो औरत के छल, के छल वो औरत? दोसर के हो सके है, ओकर में ही होते जो ओकरा उठा के लगले हन। हाँ, ओकर माय? हाँ, ओकर माय, ओकर माय होते। भगवान हमरा एगो बेटी देलक, बेटा तऽ देबे नहि केलक हमरा, तबुओ गम नहि यऽ, तबुओ हम खुशी छी। जमीन जथा बेच के बढ़िया जते शादी विवाह केलहुँ, से ओकर घर आइ तक नहि बसलै, सब दिन एतै रहै छै। बताय जेते हमर बेटी करै छै। भोर से निकललै हन से खेबो नहि केलकै आ कतौ गेलै नहि गेलै से नहि के। हमरा चल जा, हमरा घर जाय दिया। बाबू। ना। हाँ, ई ककरा लऽ के एलै हन? देखै छियै कनि। हमरा चल दिया। दाइ, ई ककरा लऽ के एली हन? बाबू, बाबू हो, देखो ना। ई चूना लागुआ बौआ, ई हमर नाइत छै। दाइ, बढ़िया केले तू से हमरा नाइत के लऽ के आबि गेले। हमरा बहुते शौक होइ छलै से देखू। बाबू तू और के छी? बौआ, हम जब के छी? हम नाना लगबो बौआ। नहीं, हमरा नाना नहीं लग सकै छी। हे, हमर लगबो। नानी का तो चल गाँव है। नहीं नहीं बेटा। हमर नाना तो चल है। हमर बात सुन, ई तोहर नाना और हम तोहर मम्मी। नहीं, हमर मम्मी नहीं छी। हमर मम्मी होता है हमरा खोजा दादा हमर मम्मी। नहीं बौआ, इहे छौ। नहीं। इहे मम्मी तोहर छौ। मम्मी हम छी बेटा, हमरा पहचान। हम तोरा चॉकलेट खरीद देबो, बिस्कुट खिलाई देबो, ला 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 ला। बाबू रे, नहीं, हमरा तोरा सब कुछ बात नहीं बता। चाहिए, हमरा मम्मी पापा नहीं हमर चाहिए। बात सुन ए। बेटा, बात सुन ना, पता छौ तोरा? हमरा जाय दिया मम्मी पापा के पास, हमरा जाय दिया। अपना सबके कहाँ चिन्है छौ बौआ? हैं, खाली बार बार कहै छौ इएह घर जायब। हैं? बाबू, कोना के चिन्हते? अरे जब ई छोट सा छल हन तहिए एकरा ओहि घर में छोड़ के हम चलि एलियै, तो कोना के चिन्हते? जे पोसलकै पाललकै, जे सिखेलकै कि हम तोहर माय छियौ, हम तोहर बाप छियौ, तेकरे सबके चिन्है छै ना। हमरा तोरा केना चिन्हत, केना चिन्हत? लेकिन ओहो ला हमरा गम नहि है। एकरा लऽ कऽ एलियै ना, अब हम एकरा सिखेबै कि हम एकर माय छियै, हमरा माय कहतै, ओकरा सबके नहि। आ ओहि घर हम कहियो जाहो नहि देबै, कहियो नहि जाय देबै ओहि घर। अपना सबके साथे रहतै अपना सब- नहीं, हम जाम। अरे बेटा। हम जाम पापा। नहीं। बौआ, इएह मम्मी छौ। अरे बाबू, बाबू। कते बदमाशी छै। घर देखाबै छी। हम मम्मी पापा, हम मम्मी पापा। दाइ गे दाइ, ई कानै छौ? कहिया तक तक रखबी बार बार कहै छै उएह घर हम जायब की करबी तऽ एक दू दिन अहिना करते लेकिन फिर भी हम जाय नहीं देबे, जाय नहीं देबे, कियाकि बड़ा मुश्किल से एकरा हम ओहि घर से निकाल के लौनो हन, बड़ा मुश्किल से। और अब जे जाय देबे अपन बेटा के अपना से दूर तो फिर कहियो हमरा हाथ नहीं एते। ताहि दुआरे हम अपन कलेजा के टुकड़ा के हमेशा अपन सीना से लगा के रखब, अपना से दूर अब कहियो नहीं होय देबे। कहलहुँ सिपाही जी, जे औरत के बारे में हम बतेलहुँ हन वएह औरत हमर बच्चा के लग जाल हन। कुछ भी करू सिपाही जी, मगर हमर बच्चा के ओहि औरत के चंगुर से बचा के लाओ। आपने जो फोफी देवी के नाम से एफ I R दर्ज करवाए हैं, जो आप कह रहे हैं जो हमारा बच्चा को वो चोरी करके ले गई है, आपसे उसका क्या दुश्मनी हो सकता है जो आपको बच्चा को ले गई है? पता नहीं सिपाही जी की दुश्मनी है, मगर हमर पत्नी ओकरा देखल के बच्चा के लऽ जात। ये इन्हें तो आइए सिपाही साहब के अहाँ खोल के किया नहीं कहै छियै कि पहिल की पत्नी है फूफी देवी हमर, आय आ हमरा बेटा के चोरा के ले गेलक, गोल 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 जखन से घुमैने है, आय खोल के नहीं कहबै तऽ सिपाही सबके पता केना चलतै आ तब जाके केना बचा के लौतै? आय रिपोर्ट लिखबै है, लिखाबै के लुरि ने ढंग है। आय हम भी जाइ छी बताबै ला, हम बतबै छी सिपाही साहेब की रिलेशन छै से। उ जे फोफी देवी जे छै जे हमर घरवाला के पहिल की पत्नी छै। What? सहिए कहै छी, ओकर पहिल की पत्नी छै आ ओहे एकरा बेटा के उठा के ले गेलै हन। ई अहाँ के गोल गोल घुमा रहल है जखन से खोल के नहीं कहतै, मुंह दहिए ने घुगुन मुंह हाथ। देखिए कभी भी एफ I R दर्ज करवाते हैं तो सही सही जानकारी दीजिए कि ताकि खोजने में आसानी हो। सही कहे है कन सिपाही जी कि फोफी देवी हमर पत्नी छलै, मगर की बताउ सिपाही जी, जब हमर बेटा चुनालाल छोटे छलै तऽ हमरा दुनू ग्राममे नहि बनलै आ उएहके कारण लड़ाइ झगड़ा भेलै हमरासँ और छोड़ के भागि गेलै ओ। तहियासँ हम अपन बेटाके बचपन से पाललहुँ पोसलहुँ, अपना पास रखलहुँ आ जब ओ बड़ा भेलै बोलल नहि तब ओ अचानक से आबि कऽ आ चोरी चुपकेसँ सुतलेमे हमर बेटाके उठा कऽ लऽ कऽ भागि गेल। सिपाही जी, सिपाही जी कुछ भी करू मगर ओकरा चंगुर से हमर बेटा के बचा के लाबू, बचा के लाबू। हम नहीं चाहे छी कि हमर बेटा ओकरा पास में रहे, ओकरा पास में रहे। सिपाही जी ई लिया, अगर केतनो पैसा के जरूरत हुआ तो कहब हम और पैसा देब। फिलहाल के 10,000 रुपया रखुआ है और अहाँ हमरा बेटा के ओहि औरत के चंगुर से बचा के लाबू। सिपाही जी बचा के लाबू। बाली अब अमन बाली अब अमन बाली ये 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 नाम नाम अंकिता मान लिया नाम नाम अंकिता मान लिया नाम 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 अंकिता मान लिया। अब अब खेल मार दो, खेल मार दो, खेल मार दो। नहीं लगले, नहीं लगले, नहीं लगले, नहीं लगले। अब हम मर, अब हम मर बन चुके। ए ए ए चुनलाल चुनलाल, चुनलाल, बेटा की भेलो रे? अरे बाबू, अरे बाप रे की भेलो? हे भगवान, कत सुंदर खेले छल हमर बेटा, की भऽ गेलै रे बाबू? हम ताकि लेलियै, हम ताकि लेलियै आंटी के, ताकि लेलियै। नाम नाम हम ताकि लेलियै आंटी के, हम ताकि लेलियै। उल्लू बनाया बड़ा मजा आया, उल्लू बनाया बड़ा मजा आया, उल्लू बनाया बड़ा मजा आया। ए, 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 ए। हे भगवान, तू तो हमर जान निकाल देने छला। हमरा लागल कि की भऽ गेलो तोहरा, की भऽ गेलो? हमरा कुछ नहीं भेलै, हमरा कुछ नहीं भेलै। हम तऽ थाकि लेलियै, थाकि लेलियै। नाम नाम हम तो तऽ ठीक थाकि छै ना? लेलियै। हाँ। बड़ा बदमाश है, लेकिन बड़ा बदमाश है। आप तोरा सच्ची मुच्ची के मारबो, सच्ची मुच्ची के। रे, तू कहाँ भगबे, कहाँ भगबे? पकड़ो ए, पकड़ो पकड़ो ना बड़ा सतावे छै तू हमरा चुना पकड़े देबै अरे चुना ला कॉपी दे गए कॉपी दे गए दादाजी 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 आंटी को हम बुलबक बना दिया आंटी को बुलबक बना दिया हमको ठेक लिया ठेक लिया उल्लू बना दिया उल्लू बना दिया की बात ओए ओए दौड़ल किया आयल तू पुलिस आबि रहल छौ पुलिस आबि रहल छै ओ की कहियो दाइ खोजैत खोजैत आबि रहल छौ पुलिस हमरा खोजैत खोजैत आबि रहल छै हे भगवान कहीं हमर घर वाला हमरा नाम से रिपोर्ट तऽ नहीं दर्ज करवा देलकै थाना में जाकर कहीं अबे तो हमरा बेटा के खोजे दुआरे हाँ हमर बेटा के पकड़ के लगा चल जात नहीं हमर बेटा के नुकावे पड़ते नुकावे पड़ते बाबू दादाजी दादाजी बेटा सुने मत सुने मत हाथ होता हाथ होता बाबू एकरा पकड़ दो एकरा की करै छी दाइ आंटी हमरा की कॉलेज छियै यहाँ बाबू बस एकरा कुछ बान्है देर छी कथी ले तू चुप रह हमरा नहीं बानू ना बस कुछ देर कुछ देर कुछ देर के बाद हम तो निकल केना बान्हल जेतै दाइ केना बान्हल जेतै नहीं हमरा नहीं बानू ना आंटी जी आंटी जी हमरा छोड़ दिया ना हमरा ये ना क्या कॉलेज छियै ई जब की कॉलेज छियै अहाँ देखी देखी केना बान्है छी बोझ जेतै बान्हल एकरा बाबू तू चुप रह जे कर छी सब एकरा भलाई के खातिर कर रहल छी हम तू ज्यादा दिमाग नहीं लगा छिटा छिटा आंटी जी ई की कहला जी ई की कहला जी आंटी जी हमरा छोड़ दिया ना आंटी जी हमरा छोड़ दिया ना हे भगवान अब हमर बेटा के कोई नहीं देखते हम कोई नहीं देखते हमने कोई हमरा एहि दुआरे झुपा लेली हाँ हाय द्वार छुपा लेलिए क्या कि अगर कोई देखते चाहे पुलिस वाला देखते तो हमरा से हमर बेटा छीन के लग के चल जाए तो एकरा छुपा के रख दिलिए अब कोई नहीं देख सकते आ हमर बेटा के कोई नहीं हमरा से छीन सकते चलो घर चलो चलो हे भगवान ये गाड़ी क्या कर छै ये तऽ ई ककर गाड़ी छी हाँ ओ सिपाही जी क्या सिपाही बात जी है काफी आप लोग घबराए हुए हैं ऐसा कौन सा कांड करके आए आप दोनों ने अरे कांड हम्म हम सब किया कोई कांड करबे बस बाहर काज करे छलियै खेती में ओते से भागल भागल एलियै हमर बाबूजी कहलखिन तऽ सिपाही साहब हम काम काम कऽ के एलियै ने घबरायल तें छी हम ए चुप छोट की कीर का मोट नेंगर चल साइड हट साइड हट इस ऐश्वर्या राय से बात करने दे सर में ना जी कब से बच्चा चोरी करना स्टार्ट कर दिया आपने? बच्चा जी हम बच्चा किया चोरी करबे इएह काम करै छियै झूठ बोलोगी तुम अरे झूठ कथी के हाँ सही कहै छी ना हम बच्चा किया चोरी करबे अभी तक कितना फिलहाल बच्चा चोरी कर चुके हैं आपने देखो कितना पैसा लेते सिपाही हैं छी एकर मतलब ई नहीं कि जो भी कुछ आयत मन में वो बोले बोले जेबे यहाँ कनी सोच समझ के बोलू एफ I R दर्ज हुआ है आपके ऊपर अच्छा। इसीलिए हम बोल रहे हैं कोई झूठा कंप्लेन कर देते एकर मतलब की अहाँ आके गिरफ्तार कर लेबै और लऽ के चल जेबै झूठ बोलने की कोशिश मत करो हम क्या झूठ बोलो कितना भी कोशिश करोगे ना बच्चा छुपाने के लिए लेकिन छुपा नहीं पाओगी मिट्टी खोद के निकालेंगे बिना मतलब के हमरा बेटी के परेशान अहाँ कऽ रहल छी आँय थोड़े हमर बेटी बन के बच्चा चोरी करै छै कोई बात नहीं फिलहाल तो अभी हम जा रहे हैं एक बात लेकिन सुन लीजिए अगर सही सलामत 24 घंटे के अंदर अगर उस बच्चे को थाने पे नहीं पहुंचाए ना तो आप देख लीजिएगा क्या होगा आपके साथ बाबू सिपाही चलि गेलै सिपाही चलि गेलै एक काम करै छी हमर बच्चा भोर से कुछ खेलहु नहि है खेला में लागि गेलै हन ओकरा भूख लागल होते खिया दिने दऽ के कने हम कनी भूख के अथी होइ जेतै अहाँ बाबू अपन बेटा के हम खिया नहि अबै छी खिया नहि अबै छी भूखले होत बच्चा भूखले होत आह, हे भगवान बाबू तू इम्हर उम्हर देखैत रह देखैत आबै छौ डर होइया डर होइया हमरा चल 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 पकड़ तो पकड़ चलो चलो बाबू हे भगवान बाल बाल बचि गेली कुछ नहीं होते अब हमर बेटा के हमरा से दूर कोई नहीं कर सके हे बाबू बाबू हे बेटा के करे रहै छै बेटा बौआ अरे बाबू पसीना पसीना भऽ गेलै टुआ गेलै रे बेटा उठ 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 तो आब आब बेटा आब आब मम्मी हमर बेटा के कुछ नहीं होते कुछ नहीं होते हमर सोना के ए कुछ नहीं होते आब न आब। बाबू लाबत हमर बेटा के भूख लागल होते ना कनि मुँह धू दी ने कनि मुँह हाँ नहीं खा ले बौआ खा ले बच्चा ने हम नहीं कानू नहीं कान बेटा नहीं कान तोरा कुछ नहीं होई देबो हम हमरा किया नुका के लाग देने चला की करियो रे बाबू की करियो मजबूरी छले हन तें डर तोरा नुका के रख देने चलियो हन है के डर से ताकि कोई हमरा हमरा से तोरा छीन के नहीं लो जा नहीं लो जा हमर बेटा के अब जे भी चाही ना जे भी कुछ चाही खाएला पिएला पेरेला ओढ़ेला खेलेला हम सब बेटा के देबे सब देबे लेकिन तू हमरे पास रहिए हमरा छोड़ के कखनो नहीं जइहे मम्मी कखनो ने जबा बौआ तोहर मम्मी मम्मी ना जो हम तोहर मम्मी छी बेटा हम तोहर मम्मी भूल गेली तू हम तो यहाँ के चिन्हबो नहीं कले छी कहियो हमरा से बेटो नहीं खोले लायलू हमरा पास तऽ लबो नहीं खोले छियै तऽ केना हम बुझब कि अहाँ हमर मम्मी छियै तोरा धीरे धीरे हर बात बतेबो हर चीज बतेबो हम खा खा लो आ करू आ खा हमर बेटा पेट भर के खेत पेट भर के अला कोई चीज के दिक्कत नहीं होते कोनो चीज के नहीं हमरा गोजत हेतै पप्पा जब पप्पा जब गोजत हेतै नहीं खोजते नहीं खोजते हो कल वहाँ नहीं कानू ना बेटा रे नहीं कान ना तू बौआ चुप रहू खा लिअ प्रेम से खा लिअ नहि कान कान के नहि खाइ छै आ करू आ वाह बहुत खूब हो गया माँ बेटा का प्रेम हमें मालूम था कितने आसानी से तुम नहीं बोलोगी इसीलिए हम कहीं छुपे हुए थे सिपाही जी अहाँ अभी तक छियै लेकिन फिर भी कोई बात नहीं अगर अहाँ के पतो चल गेल ना कि बच्चा हमरा पास छै तैयो हम नहीं जाय देब कियाकि ई हमर संतान ही हमर बेटा है अपन कोख से हम जन्म देने छियै चुप रहो अगर तुम्हारा संतान था तो क्यों नहीं रखी तुम अपने पास कियाकि किछु मजबूरी छलै त्यहाँ के कारण बताइए हमर घर वाला से हमरा नहीं बने छलै ई बाबू हमर छोट सा छलै हन तो झगड़ा लड़ाई मार पीट क क हमरा तो ओतऽ से भगा देला लेकिन हमर बच्चा के हमरा से छीन लेला बहुत छोटा छलै ई और तहिया से एकरा हमरा से दूर रखला दूर और जाकर दोसर शादी कर लेला दोसर शादी ओकरा साथे जो औरत के देखना होबे ना ओकर दोसर की पत्नी छै पहली पत्नी हम छियै बच्चा के माय हम छियै ना कि ओ तुम्हें बच्चा रखना था साथ में तो तलाक करवा लेती तलाक करवाए थे कोर्ट से नहीं तलाक नहीं भेल छै तो बिना तलाक के लिए हुए बच्चा के तुम क्यों लेके भागी किया कि मजबूरी छलै हमरा अपन बेटा के बिना रहल नहीं गेल चल थाने चल तू अरे चल थाने अरे सिपाही साहब छोड़ दियो बच्चा के जो भी होगा ना कोर्ट फैसला करेगा अरे चल साइड हो। हमर बेटा के दादा दादा बचा लिया छोड़ कह रहे हैं ना छोड़ने के लिए अरे छोड़ दो। कह रहा है छोड़ने महिला कांस्टेबल बुलाऊं महिला कांस्टेबल बुलाऊं क्या दोनों को अंदर करवा दूंगा नहीं तो। छोड़ सिपाही जी आंटी बचा लिया अरे सिपाही जी, हमर बेटा के छोड़ दिया अरे छोड़ दिया चुना लाल बउआ आइयो एते अहाँ किया छटपट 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 कयने छियै आँय जकर बच्चा छलै जतऽ गेल बिन भासी एन्नी से एन्नी एन्नी से एन्नी खाहू पीहो के टाइम है कि नहीं अहाँ के पास कि छटपटाइते रहबै आँय? चुप रहू अहाँके नहि पता कि हमरा की बीत रहल अंदर में हैं? हमर बेटा चुनालाल केना होत कहाँ होत ओकरा रखने की करत होत ओकरा साथ में ई सोच के हम परेशान छी। आ अहाँ कहै छी कि अहाँ खा पी लिअ, एक निवाला हमरा अंदर जायत? कहू। कोइला अतियाइ छै, अतियाइ छै, कथी बिल्डिंग गिरा देबै? आँय, जकर बेटा छलै जतऽ गेलै तऽ कथी अपना बेटा के मारि देतै? भने तऽ चलि गेलै अपना महतारी तऽ रहतै, हियाँ पर के पोसतै ओकरा? कोनो ओए! ओ हमर बेटा छै, ओ हमर बेटा छै, ओकरा रगो में हमर खून दौड़ै छै, समझ गेलियै ने? अहाँ लबा लबा नहि करू। अरे अहाँ से विवाह तऽ ओहि दुआरे हम केलहुँ ताकि अहाँ ओकरा देखभाल करबै, ओकरा बढ़िया जगह से लालन पालन करबै, पालन पोषण करबै, ताहि दुआरे अहाँ से हम विवाह केलहुँ। ओ तऽ हमरा कहे के मतलब हमरा तऽ बुझ पड़ैया अहाँ अभी अपना पहिल की पत्नी से प्यार करै छियै, तब ने हमे ना बोलता अहाँ से अतियाए लगलियै। आइयो अभी तक हमरा बाल बच्चा नहीं भेल रहते, आय हमरा नहीं रहते बेटा बेटी, आय मगर अहाँ हमरा को धिया पुता होय देली, आय हम कते तो नौकरनी छियै, अहाँ के बेटा के पोसबै हमरा दिन गुजर कटा देतै। हम नहीं चाहे छली। केकर होय, केकरो कोई नहीं होय है, आय हमरा धिया पुता चाही, चाही कि ना? आय एहि बच्चा के खियाबा पियाबा स्कूल भेजाबा, अपना बेटा लेखन मान ली दाली कैली, आय आ तब जाके अहाँ हमरा संगे गद्दारी कैली, आय देखू। एकरा बेटा है। चुप रहू। हम नहीं चाहे छली कि हमरा बेटा के जगह कोई और लड़का लऽ सकैया, कोई और बच्चा लऽ सकैया। हम नहीं चाहे छली कि हमर बेटा के ई धन संपत्ति के मालिक और कोई हिस्सा बनाए। हम नहीं चाहे छली ई धन संपत्ति के हकदार हमर बेटा ये हमरा के बाद है हमर चुना वाली है। तो बियाह किया कैली? आ कैला बियाह कैली तो यही बेटा करे के और वही बात उठा के लिए थे। बियाह करे में दू दू गो बहू चाहिए आ बाल बच्चा एक गो चाहिए, तो कथि में तनी पुत्र हवे हाला बाल बच्चा नहीं रहते। ओइ सतवा सतेली के लेके हम चुनी में धक्का जोड़बै, से चुनी में धक्का जोड़बै ना बच्चा फसवा नहीं देती ई बड़ा चलाक है। पापा पापा, पापा, चुनाला पापा, बेटा, बेटा, पापा कहाँ चल गया सर? हमरा छोड़ के कहाँ चल गया चला हमर बेटा? पापा केना चल गेल छला? सौतीन के बेटा तऽ चलि गेल छलैया, तब कतऽ से चलि गेलै? आँय हमर लाडला, तोरा कहाँ कहाँ नेम को चलियो, तोरा केना लऽ के हमरा से भागि गेलौ? सुनिए, इस बार तो आपका बेटा को किसी तरह हम ले आए, ख्याल रखिएगा। अगर इस तरह का बात आगे होता है ना, सीधे 5 गुना रकम बढ़ जाएगा। हाँ? हाँ। केहन बात कहै छी सिपाही साहब? जी सही बोल रहे हैं, क्योंकि हमने जो काम किया है ना वो कानून का खिलाफ है, क्योंकि आपका तलाक उसके साथ नहीं हो चुका है। बच्चे जहाँ भी चाहेंगे वहाँ रह सकते हैं। चलते हैं, इस तरह का बात ना होना चाहिए। पप्पा हमरा नहीं आबै दै छै, हमरा कहै छलै तू एतै लबी। हाँ, हमरा कहै छलै कि हम तोहर मम्मी छियौ, ओ हमर मम्मी है। नहीं बेटा, उ तोहर मम्मी नहीं छौ। ए, बौआ। मम्मी रहतौ न तऽ एतऽ रहतौ, एहि घर में रहतौ। पप्पा हम आइसक्रीमो नहीं केलिए एते दिन से, तू आइसक्रीम हमरा किया हमर देलक? बेटा आइसक्रीम खेतै? हाँ। आइसक्रीम खेतै? हम तोरा ला एते नीक आइसक्रीम लाबै छियौ, एते नीक आइसक्रीम, भरि मन खइह बेटा, भरि मन खइह। तोरा नहीं पता कि हमरा अभी केना केना हम तोरा बिना हम रहै छलियौ। हमरा बेटा के ख्याल रखब, हम आबै छी लऽ के। खूब नीक से ख्याल रखब। मम्मी, मम्मी गे। हाँ चुना। उ हमरा मौगी किया कहै? एते खारा मौगी किया बोले चुना रहा? आँय। ओ मौगी तोरा कथी कहै छलौ? कहै छलै कि हम तोहर माय छियौ, हम तोला अपना कोख से जन्म देने छियौ, तू हमले नंगलैया नहीं जो ये ओहि घर, उ तोहर माय नहीं छौ, तोला दिया कहै छलौ। सहिए तऽ कहै छलौ, उहे तोहर माय छौ, उहे तोरा कोख से जन्म देने छौ, जन्म दे वाली माय उहे नहीं छौ तोरा, हम तऽ तोर सतवा माय छियौ। हाँ आ तू बिन भास के चलि अयले, ओतै ने रहिते। हाँ खाय पियला नहीं दै छलौ, खाय पिए के सकरता नहीं छलै ओकरा। हाँ जे अपना बेटा के रखते खेती पीते जतऽ तू चलि अयले। हाँ तोरा चक्कर हमरा दुनू प्राणी के झगड़ा हो जाइ। हाँ अभी हमरा दुनू प्राणी के बीच में झगड़ा हो गेलै, तू बीच में दरार बन के छे, से दरार बन के खुट्टा के लग गाय के ओता रहते त नहीं बुझो अपना मातारी तर खाली धोछा जलमा भी के सिखल कहो आय सौतीन हमर रत्ती कब न आय तोरा हे चक्कर में हमरा भगवान। बाल बच्चा न होय देलक हमर मर्दा। एक की हम छीन रहल छियै, जब ओ हमर माय छै, ओ हमरा जन्म देने छै, तऽ बाबू के छाते किया नहि लहै छै? आखिर बात की छै? मुँह कान केहन बना लेने छी, जहिया से चूना लाल गेली तहिया से नहि खाइ पियै छै नहि किछु। कए दिन अबियो ना, चूना लाल के बिसरि जो ओकरा। नहीं बाबू, केहन बात करे छा? अरे हम चूना लाल के कोना बिसरि जेबै? वो हमर संतान है, हमर कलेजा के टुकड़ा है, ओकरा हम बिसरि जेबै? नहीं बाबू, हम सब कुछ भूल सकै छी लेकिन अपन बेटा के नहीं, अपन बेटा के नहीं हम बिसरि सकै छी। केना ने बिसरबी? कहाँ चिन्हलको? ने हमरा चिन्हलको ने तोरा चिन्हलको। रति तो चिन्ती तो ने। पता नहीं एहन कोन कमी खेली हम जे हमर बेटा हमरा से दूर भऽ गेल। दोसर जीवन बना, दोसर जीवन पर नहीं, घर में शादी विवाह कह देबो तो। केहन बात करे छे बाबू तू शादी ब्याह के? अरे हमरा नहीं करवा के है शादी ब्याह, नहीं हमरा करवा के है। वह बेटा पर रह के है, वह बेटा पर हमरा कतौ नहीं कुछो करवा के है, कतौ नहीं। ई की बाजि रहल छै तू? मम्मी, मम्मी, हम आबि गेलहुँ। छोला बौआ। हाँ। बेटा तू? हाँ, हम आबि गेलियै मम्मी। के बाबू हमर, हम अहाँसँ भेंट कऽ लेला चलि एलहुँ। हमरा जब पता चलि गेलै कि के हमर असली मम्मी छै। हाँ नाना, हम आब सबके चिन्है लगलू, अहूँके चिन्है छियै, मम्मियोके चिन्है छियै। चिन्है छी ने बौआ? हाँ। कि हम ही तोहर माय छिया? हाँ मम्मी, हमरा सबटा पता चलि गेल कि अहें हमर असली माय छी, अहें हमरा जन्म देने छी। हाँ, हम कहै छलियो तो हमर बात पे तोरा विश्वास नहीं हो छले। देखो बाबू, बउआ एले खुद अपने आप चल के हमरा पास। चिन्ह लगले तब ने एले अपने आप। माँ के ममता अपन संतान के खींच के अपना पास लय आवे बाबू, मम्मी, लय आवे। एगो बात पूछू अहाँ छे? की बेटा? कहलहुँ जब अहाँ हमर मम्मी छियै तऽ पप्पा के पाछे अहाँ किया नहि लऽ छियै? की बात भऽ गेल जे कहू ने। बाते कुछ ओहन छलै हन, ताहि दुआरे ओकरा पास में नहीं रहलियै। और अब तो और भी चाह कर भी ओकरा साथ नहीं रह सकै छी, कियाकि वो अपन जिंदगी में बहुत आगे बढ़ चुकल है, वो अपन दोसर घर बसा लेलकै। ताहि दुआरे अब लाख चाहला के बादो ओकरा साथ नहीं रह सकै छी। अगर तू हमरा साथ रहबे तो दुनू माय बेटा खुशी खुशी जीवन बिता लेबे, दुनू माय बेटा, हमरा केकरो जरूरत नहीं पड़ते। नहीं मम्मी, अरे हम तो कहब कि अहाँ, पप्पा, हम सब गोटा एक ठाम रहबै तऽ कते नीक लगतै और खुशहाली आबि जेतै घरमे। आ एना जे दूर दूर रहबै तऽ नहि नीक लागै छै। ताहि दुआरे हम तऽ कहै छी कि एखन तो मौका छै, चलू आ पप्पाके छाते सब गोटा मिलजुल के रहब। नहीं बेटा नहीं, जेनाहिते एक बार शीशा टूटला के बाद दोबारा जुड़ नहीं पाबै छै, तहिना रिश्ता होइ छै। एक बार जे रिश्ता टूटि जाइ छै ओकरा जोड़ऽ में बरसों बरस लागि जाइ छै, बरसों बरस। ताहि दुआरे आब पॉसिबल नहि छै रिश्ता जुड़नाइ, आब संभव नहि छै कि पहिले चिका जाकर रहू। छै संभव, ई रिश्ता के हम जुड़बै माय, हम चाहे एहिके लेल किया नहि हमरा जे भी किछु करय पड़ै करे लेल हम तैयार छियै। हम ई रिश्ता जोड़बै आ तोला पप्पा छै, हम मिलेबै। बेटे, ये कौन सी जगह है? कहाँ पर लेके आए हो तुम मुझे? हाँ, तुमने तो बोला घर पे कि पापा घूमने चलना है, घूमने चलना है, लॉन्ग ड्राइव पे चलना है। ये कौन सी जगह पे ले गए, अनजान जगह पे? हाँ? पापा एक मिनट रुकिए ना, आपसे कोई मिलना चाहती है, वो आते ही होगी। आती ही होगी? हाँ। कौन आती होगी? क्या तुम्हारा कोई स्कूल का फ्रेंड है क्या? नहीं, आपको पहचानती है वो। मेरे को पहचानती है? हाँ, बहुत अच्छी तरह से पहचानती है। तो बेटा उसको तो घर पे लाना चाहिए था ना। पापा वो घर पे नहीं जा सकती है, आप ही घर पे ले जा सकते हो। कौन है वो, किसके बारे में ये बोल रहा है? नहीं जाके, हम कतौ नहीं जेबै, आ तोला नहीं कतौ जाय देबा। नहीं ई बताबा पापा, ई कथी के नौटंकी भऽ रहल छै? आय, तू अलग रहै छै, मम्मी अलग रहै छै, आ बीच मझधार में हम फंसल छी। आय, तू यहाँ बताबा पापा, ई गली है ना, जेनाहिते गली में आगे चक्का लागल छै, पाछे चक्का लागल छै, लागल छै ना, तब ने गोली चलै छै। तेनाहिते तूहो एगो चक्के छ, मम्मियो एगो चक्के छै, बीच में हम एगो गाली छियै। तू दुनू लभाग तकर बादे हम आगे मुँहे बढ़बै। जब तोला दुनू के हमरा प्यार मिलबे नहीं करते तो हम कतऽ से आगे बढ़बै? यहाँ काज ना ई कथी के ड्रामा कैला हल तक कुछ हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। मैं नंग लहै छी तऽ मैं कहै बाप नंग नहीं तोला जाय के छौ, हमले नंग लहै के छौ। तोला नंग लहै छी तऽ तू कहै छ कि हमले नंग लह, मैं नंग नहीं जाय के हो। एना में हमल हमल भविष्य, हमल भविष्य बनतै? तू यहाँ काज दऽ, तू यहाँ बताबा। कतौ जाइ छी स्कूल टीचर पढ़ै लए तऽ लोक सब कहैत रहैया, अलो तोहर माय के छौ? तऽ हम ओहि छोटेली मायके हम कहै छी ओ माय यऽ हमर, जेकि ओ हमर माय कहैत रहैया हाल हमेशा जे हम तोहर माय नहि छियौ, हम तोरा नहि जन्म देने छियौ, हम छतवा माय छियौ, तोहर अपन माय ओ हो। अब तू यहाँ कह, अब केकरा अपन माय मानिए, केकरा छतवा माय मानिए? यहाँ कह ना, जे हमरा जन्म देलकै से तऽ नहि रहै छै हमरा लग। जब हमरा मायके ममते नहि हमरा लग रहै छै तऽ हम की करिए लेके? यहाँ का अपन मायके प्यार तऽ हमरा बचपन से लऽ के अखन तक कहियो नहि मिलल। हमरा छतवा माय कते प्यार देते, कते दुलाल करते। इहे कहा पापा, एहि दुलाल के कारण हम घचटा रहल छी, बीच में हम घचटा रहल छी। लोक सब कहैत रहै छै तोहर माय तऽ चलि गेलो, तोरा जन्म दैते मातल छोड़ि के चलि गेलो। तो हम केकल केकल मुंह पर ताला लगा दिए, केकल केकल मुंह बंद कर लिए? तू कहा ना। ताहि दुआरे हम कहै छियै पापा, जे भेलै जे भेलै, पुराना बात के बिछल जा, अब आवे वाला दिन के लिए सोचा। मम्मी, जे भेलै जे भेलै, ओहि बात के बिछल के अब नया जिंदगी के शुरुआत कर। पापा मम्मी छाते गला मिल, अब मिल जा, गला मिल मम्मी, गला मिल, गला मिल, गला मिल। ये नाम नाम, अब तो हमर मम्मी पापा मिल गेलै। नाम नाम, अब तो हमर मम्मी पापा मिल गेलै। कते सुन्दर लागै छै, कते सुन्दर लागै छै। आब एनाहिते जे लेबहक तऽ कते नीक लगतै, कते नीक लगतै। बड़ा नीक लगै छै, बड़ा नीक, बहुते नीक लगै छै। आँ? खेल तऽ कोई खेलना अहाँ से सीखे। आँ? एक दिन में की कहले, हमर बाप छोड़ के भाग गेल, हमरा से अहाँ बियाह कऽ लिअ, आ जब अहाँ से बियाह कऽ लेली तऽ अहाँ हमरा कथी पर नौकरनी बना के घर में हमरा रख, नौकरनी बना के कथी बुझ लेलियै? आँ, केकरो से बियाह कऽ ले, केकरो छोड़ा फिर केकरो ला के घर में रख ली? आँ, कथी समझलियै अहाँ? बाप रे, बढ़िया खेल खेलली ना। आँ, आई छौरा के कारण, आई मौगी के कारण अभी तक हम बच्चा के म्यान तक नहीं बनली। किया अहाँ सोचे छलियै कि हमरा कोख से जे बाल बच्चा होतै से आधा जमीन जथा बांट के ले लेतै, ताहि के चलते ना, वही के चलते जब एकरा संगे रहे के चल, एकरा लके के चल, त किया अहाँ हमरा से शादी कलौ? किया हमरा घर में लेलौ? चुप करू, चुप करू। अरे अहाँ सबके साथ में हम की खेल खेला? खेल तक किस्मत हमरा साथ में खेला रहल हन, हमरा साथ में न जाने कौन से जन्म के बदला ले रहल हन हमरा से, कौन से जन्म के बदला, कौन से हम गुनाह केहन छी तकर गुनाह के सजा एहि जन्म में हमरा भेट रहल हन, एहि जन्म में भेट रहल हन। अहाँ के ने सजा मिलैया, सजा तऽ हमरा मिल रहल है। और एक बात कहै छी, जे गलती अहाँ हमरा साथ में केलियै, आइ से सोच लू कोई लेडीज के साथे नहीं करबै, नहीं तो अहाँके मुंह फुला देत आ चल जात, से कह देलिए। कहला में न है, मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी और हम कुमारे ही रहेंगे। साला नहीं। अब नहीं, अब नहीं सहन हुए हमरा, बहुत हम बर्दाश्त कर लेलिए। अब हम की कहूँ कि ना अपना मुंह से माफी मांगू, इतना ही करब, छोटी सी बात कब हम अब अपन घर वापस चलू और माफ कर दिया हमरा, भुला दिया वो गिलासी के बात जे अहाँ के साथ में हम चलो, भुला दिया जे भेलै से भेलै। बस इतना समझियो कि सपना देखे छलिए, सपना में सब चले छलै, सपना टूटलै, आँखि खुललै, सब अदृश्य भऽ गेलै। चलू छोरा पट्टी वाली चलू। ये अब तो पापा मान गेले मम्मी, अब चल चल के डाइट लेबै। हाँ चल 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 चल, देख लेलिए छचकला बल बाबू अपने चल देख लेलिए। एना होइ छै अपना गाँव समाज सबमे, छोटी छोटी बात खातिर मियाँ बीबी अपन झगड़ा केलक, अलग अलग भऽ गेल। लेकिन एना नहि करैके चाही, लड़ाइ झगड़ा तऽ कखनो करबाके नहि चाही। जेनाहिते गाड़ीके दुनू पहिया रहै छै तब गाड़ी चलै छै, तेनाहिते परिवारमे दुनू परिवार खुश रहै छै तब परिवार आगाँ बढ़ै छै। ताहि दुआरे जेहन गलती हमर मम्मी पापा केने छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।